चुप न कर कुटुम यार है तो कथी बजैत रहै छै या एम्हर तऽ ओना बजतै। हे, हुनकर दारू आ उ रुपैया वाला बात सुनलिए, कथी बात छलै ओहन? कोनो हे महाराज, मोछ वाला बात, मोछ में कोन तेल लगेने छलिए? ओरिजिनल मसाल के तेल, ओरिजिनल मसाल। से बात नहीं। बेटी जे सुतर सा न बेटी आके फांसी या लटकबै चलेगा बाबू के, गे बाबू के। कथी भेल हँ? जे जे कतऽ काका दस रुपया वाला बेटा से हम 2000 रुपया में धारि लेल 2 साल भऽ गेल। रे चुप न कर कुटुम यार है तो कथी बजैत रहै छै या एम्हर तऽ ओना बजतै। रे चुप न चल न चुप नहि तो जे हमर तोर बेटा दारू पील न 2002 साल भऽ गेल। कहिते कहिते थुत्तुर भऽ गेली तऽ हम कहली तोरा बाप लग जाइ चुका है। बाप कहियो हम धनिक लाल छी, धनिक लाल, आ पैसा तोरा सके हलुआ नहीं निकले है। नाम गिना के धऽ देबे तू, चुप न, हम दऽ देबो ढुआ। लाबा जल्दी लाबा। ठीक है ले तू ढुआ ल ले आ, चल जो जो कथी समझै छी रे तू धनिक लाल के, ले ढुआ ले, बेइज्जती कऽ दै छी। उहे जखनी बात तखनी सोचतह आबि कऽ। तऽ और तोर बेटा के समझैतह न तऽ दऽ देले रहतह पैसा देते अभी तऽ बेइज्जती नहीं होता। मैं आब देलियौ कुटुम्ब ने। सब साथे बेइज्जती तऽ नहीं होता। जो, जो। कर कुटुम्ब ला नाम गिना के धऽ देले तू, जो बोल। गिनबे वाला काम करलह न। तू जो न, माथा नहीं दुखो न, तू जो न। के छलखिन? बड गरम आयल देखलिए उनका। बौआ के साथी छलै। हाँ। कोनो बात नहीं है। समझा देली न उनका? हाँ। हे, उनका तो दारू आ उ रुपैया वाला बात सुनलिए, कथी बात छलै ओहन? कोनो बात नहीं छलै के। मैटर के क्लोज करू न, ओकरा हम समझा देले, चलि गेलै। बौआ अपन ओहन नहीं है, अब धिया पुता है, कनिका मनिका गलती सलती कए ले है, ओहि बात पर नहीं क्लोज कर दियो, ओहि बात के चर्चा नहीं करू। कर कुटुम्ब सब एक बात अगाड़ी बढ़ाओ। यौ अते अहाँ सब झाँपि तोपि कऽ नहि बोलू, बुझलियै की? बुझलियै? हमर ससुर नहि समझी बुझे नहि तऽ, लेकिन हम नहि बुझबै। हमर दिमाग कम कथी भेलै? नहि कथू, अहाँ चुपचाप रहू। चुप, कोनो बात तऽ नहि विशेष? नहि, कोनो बात नहि। सुनू। अच्छा ठीक। अहाँ सब कथी बुझै छियै? माने झाँपि तोपि के बियाह करा दिए, ओ हरगिज नहि होय। लड़का में खोट है, लड़का दरुआ शराबी जे है, लोग के धार धार कऽ के बेचती बात कहै कि धनिक लाल बड़ धनिक है। बोल धन के धनिक, मन के धनिक, गाड़ी घोड़ा, घर अंगना, बंगला, सोफा सब है। आँय देखियो प्रतिष्ठा में कतेक दाग है, ए? कपड़ा में दाग हो ने सरफ साबुन से धुल जाए। ले ना, हम नहीं मानब नहीं। मेहमान छी, अस्थिर रहू ना, की बात है मेहमान यो, अस्थिर रहू, अस्थिर रहू। अस्थिर हम नहीं रहब। चलो, ई कुछ मैदान नहीं करब हम। चल बाबू चलू। कथी भेलै तखन से नहीं बुझै छियै? नहीं, हमरा भर तो बुझ सुझ। लड़का दलुआ शराबी है। हाँ, करब एहन कुछ मैदा तऽ करू। एक तऽ गरीब आदमी छी आ तहु पर लड़का शराबी है, बेटी सुंदर पढ़ल लिखल है, हो सके ब्याह शादी करा देबे, हमरा बेटी के बड़ दुख है। नहीं, लड़की आके हमर सार जे चांद सन सफा सुथरा, ओहिमे हम दाग लगा दिए? हमरा बोलते नहीं हो। चलू। चल सूरज, सूरज, चल, चलू ना। सूरज आ रहा। चलू। ओ कोनो बात न है। नहीं यौ सरकार, सब होत, सब होत। हम दोसर के बात पर देखियौ। विश्वास कर बेटा। एहि लेल हम ई बात कहै छी, सुनू, हमर ससुर गरीब है, एक बेर सजा बजा कर बेटी विवाह करते, निक घर बर करते। कहावत में है कि बेटी आ बकरी के लोग खरगर टाइप का ठोके है। आ बेटी के हम चाहलिए के धनिक मन के बियाह कर देब, बाप रे बा, लड़का में ततेक बड़का खोट निकल गेल। ई तऽ ससुरार जात बाबू, बियाह जे कऽ दियौ, कहूँ जे अहाँ ओतऽ जात, ई तऽ नाम गिना देत अहाँके। कहना। ई तो थकाय वाला छला। अरे बेटा रे। बच गेला जीजा चलते। ई तऽ कते थका के छलो ना। का जे कि बड़का ठेकेदार। छोड़ो आज बात, छोड़ो, घर बतिया। हे, कोनो बात नहीं। नहीं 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 सरकार, हमरा जाय दल जा। कथू नहीं। नहीं हम चल। चलो चलो। नहीं, चल रे बेटा। महाराज, दहेज दहेज के चक्कर में जा जा छी अहाँ, कहू ने कथी कथी। वो बगैर दहेज के कोनो बात हो, लेकिन बगैर दहेज से शादी करे वाला छलै, अहाँ केना उतार छियै ना? सरकार, ई लड़का मंगनी में कथी कहै छियै, फ्री ने बियाह कर। एकर बाप हमरा जे कहते कि लड़की के लागे जे हम तिलक पर लगेबै हम चांदी के चप्पल, तैयो नहीं हम बियाह करबै। हमर ससुर भले गरीब है, लेकिन प्रतिष्ठा बना के रखने है। यो हमरा जे अहाँ फगुनिया के बारे में नहीं जानै छियै, हम ललिया जब बियाह भेलै तऽ हम तहिया हम बड़का मोछ रखने रही, मालूम है? आधा किलो तेल लगा के आयल रहियै मोछ में। हमर ससुर बाटी लग के रोकने जाय तेल। अहाँ कथी बुझै छियै हमर ससुर के बारे में? सुन सुन अते बड़का ईमानदार है। हे महाराज मोछ वाला बात, मोछ में कौन तेल लगेने चली यहाँ? ओरिजिनल मसाल के तेल, ओरिजिनल मसाल। से बात नहीं, बगैर दहेज के शादी होय वाला चल आ जहे तब जाओ ना, बगैर दहेज के शादी कर लेब। कत शादी कर लेब अहाँ? जाओ बगैर दहेज करब अहाँ, जब तक दहेज में शादी नहीं होय वाला, बुझली नहीं? नहीं होते ब्याह, जाओ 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 बगैर शादी कर, जाओ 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 महाराज जाओ। बाप रे बाप, कहू तो आइ तो हमर अतेक सुंदर साली पढ़ल लिखल लड़की के जीवन बर्बाद कर देती। ई बिचला ई तो फेरी लगा कि लड़का वाला से कमीशन के बात छलै कने, एहन घटिया लड़का के ब्याह करा देबै 40-50 हजार जे कमीशन मिलतै। ई फीता मारे के जोगार में छल। ई तो शुक्र मनाओ कि हम आयल छलियै, हमर ससुर जे अकेले आयल लेते तो भोला भाला देख के ठकि लेते बाबू हो। हमर ससुर लेकिन भला आदमी आदमी है, तुरंते ई सब ठकि लेते। जाइ छी घरे आप समझेबै। बाप रे घम घमा देलकै बोलऽ में। चलू घर चलू चलू। कथी? रुका रुका रुका, कथी? आइ हो जीजा, बाबू के नहीं हो दिमाग तैयो तो दिमाग छो तो कनिका खा रुक जीता, नाश्ता सब खा के आ तब झगड़ा के उकरा करके चल एते। अरे चुप ना, खाही पर थारा खाली ध्यान दे। तो नाश्तो खाइ दिथ नै राय त इज्जत छलगा डूब गेल। ई जे हम नै आइ छलो कटा गेल, कटा गेल। ओकरा सब पहिले चक्कू नै छलो। ए हे चलो घरे, मजाक वाला बात होता है पूरा। अगर टेंशन टेंशन से दिमाग खराब हुए, मेहमान नहीं रहते त की छले। चलो देखी ने गे दीदी, लोल वाला केहन लगे गे? तू तो खाली उहे सब देखित रहे छे। देखी ने एकर कपड़ा कते सुंदर है। लेबी हम कपड़ा, हम कीन देबो जीजा, फेरू विदेश जतो नै अतो त हम फेरू कीन देबो की ढोवा लगे तू त। बाबूओ सब गेलो तोरा लागी लड़का सब देखो बुझाई आई पूरा फिक्स कइए के अतो, छेका तेका दैए के अतो बुझाई आई। चुप, तू कथी सब बजे रहे छे? हमरा लाज होइया सब नहीं बोल हमरा। हाँ गे बुझी छी झूठे के लाज। दीदी दीदी छे गए चल लेला बाबू, चल आ गई बैठ। आया चल ले लिए भाई, चल ले ली। कथि भेलिए? पछिया बहे ठंडा लागे बाबू, छेका पड़ गेलै, दम नहीं धरा दे बाप। आय नहीं आया कथि भेलै? छेका नहीं पड़ लिया? हे दिला ना कर दे बाबू, पानी है। कथि भेलिए? हे आराम से रहू थला बजे की बाबू कला पानी छा, कथि भेलिए? आय अरे भाई कथि भेलै? कला बाबू पानी चुप हमर नहीं था, हमर ना पानी भेलै, बेइज्जती कर देलकै उ सब। कला कानी छा? नहीं काना ना, नहीं काना, चुप। कला कानी छा? चुप नहीं काना। कथि भेलै? कहा ना गे बेटी गे ये का मेरा तू बड़की बेटी के ब्याह के लिए त छप्पर पर का घर में चली आई के बाबू के बेर तोरा तो के गरा में फांस लगबै छलू गे बाप। कथि भेलै? ना कथि भेलै? कहा ना के बाबू के ई सब हमरा से नहीं पूछ के गे विपदा चले या पैर गेल गे आई फांस लागल में सब पर लागल। आयो कनी छा? कहा ना कथि वाला छलिए बेटी गे सुतर सन बेटी आके फांसिया लटकबै चले गे बाबू के, बाबू के के जे बात पूछ के ना बात से पूछ के बाप। चुप ना बाबू, कैला कोनी छाते चल गेलो है गे चलो फांसी लगै ने। चल जीजा ला चले का तो बाबू जे बात न मान के ठीक है, मां भी पूछ के चल तो बहिन। हमरा कते किस्मत चले फूट गे, आइ त हम फूल सन बेटी के चले गरा में पर कह द एहन करम कर जो घर द्वार छल के सेहो बिका दे। आई बेटा हम चुप बाबू चुप, टूगटा बोल चले चले बाबू रे चले हमरा जान में। हां दोस्त ठीक है, दू चार दिन अबै छी। आया आय कहलिए बाबू खाली कनबे करी, कथि भेलिए? ले दोस्त राखे छी, लड़का नहीं भेलै पसंद, लड़का कनी मरचिया छलै ते लग आँखि जस्ट लगै छै लड़का के बनबिलार जा गुरके छलै आँखि तो राखू न फोन, बाद में बतियाब दोस्त से। कहली कथी बाप खाली कनबे करी है? आई कथी भेलिए से बजबो नहीं कर छी कुछ, अहाँ ओनी भागी छी, बाप खाली कनबे करी है, कथी भेलिए? अहाँ सब कोनो काम फुराइए कि नहीं? जे भेलैया नीके भेलैया। आइ हमर अतेक सुंदर शायर के आइ जीवन बर्बाद भऽ जेतै आँय त की होतै? कैला कथी छलै से लड़का छलै बियाह क लेने भाई के छोड़ी जरे से ना, लड़का नहीं पसंद भेलै, बड़का खौआ पकौआ दारू शराबी। हाँ मालूम भेल ग हमारा सामने में एक आदमी चलि एलै दोकानदार तगेदा कर ओकरा बाप के ततेक बेइज्जती कऽ देलकै जे हमरा लाज लागि गेल ग। ए ठीक आइए तऽ अहाँ बड़ निमन काम केलियै, भन्ने ओहन घरके रिश्ता तोड़िके चलि एलियै, भन्ने नि बात फाइनल केलियै। ए देखू तऽ हमर बहिन कते सुन्दर गुलाब जी खा केना ओहन लड़का से बियाह करती, खौआ परौआ से दरपीबा से। बड़ चिकन केलियै अहाँ। जेठ हम छियै अहाँके घरवला समझदार, अपन सार के जीवन हम केना बर्बाद कऽ देबै? ताहि दुआरे साली के हम आइ के बाद फुल सपोर्ट। तू बढ़िया जकाँ पढ़ा लिखा नीक डिग्री हासिल कऽ कऽ आ तू कमा खटा अपने पैर पर खड़ा भऽ जेबा ना, अपने लड़का सब एक से एक घर से रिश्ता एतै। कोनो अखनी बेसी उम्र तोर नहीं बीतल, जा लिख पढ़ है, साफ टेंशन नहीं लिए बुझलियै, बिंदास खाउ पीऊ। हम छी ने अपना दुनू प्राणी के छै, हमरा सार के तकलीफ हेतै। चलू घर चलू। हेलो नमस्ते सबजनामा। हुल्की को बिहे ओहिपर शायद एपिसोड हमसब जे बनेने छियै तऽ अपना गाँव घरमे जे दहेज प्रथा, जे दहेजके चक्करमे बहुतेके बचियाके शादी टूटि जाइ है, बहुतेके भाँड़ि दै है और बहुते गोटाके मनमे इएह रहै कि भले लड़का केहनो रहै लड़कीके भाइ पैसा कमाइके लेबऽके है देबऽके है। दहेजके चक्करमे बहुतेके एहन पप्पा है जे बहुते ई नेगेटिव पॉइंटमे नहि, पॉजिटिव पॉइंटमे है। बट ओहि हमसब जे एपिसोड जे बनेने छियै हुल्कीके शादी, तऽ ओहिमे वएह चीजके दर्शेने छियै, हमसब देखेने छियै कि दहेज प्रथा नहि होबऽके चाही। मतलब ई चीज बहुते अन्याय है। आ बहुतेके बेटी एहन गरीब घरेमे शादी भऽ जाइ है जे बहुते पढ़ल लिखल है तऽ ओ सब दहेजेके चक्करमे। तऽ अपने सब A1 Maithili comedy channel पर जाके अपने सब ई वीडियोके वॉच कऽ देबै जे हमरा सबके फाइनली शूट भऽ चुकल छै। जय श्री राम, जय श्री राम, जय मिथिला।